देखा की देखब की भनभनाइ छै ई जे बुझै छियै बुढ़वा खाय लए आबि के बैठबे के एको कोरो नहि धसेल तऽ खाओ हम रोकने छी हम हाथ पकड़ ई गरबा कथी उड़बै छियै तऽ मतलब ई खेथिन आ हम कि भरि दिन कामे काज करैत रही हमहूँ नहायब हमहूँ खायब हमहूँ जे चलि जल्दी काम कऽ रे आ ये जब एहिमे देख छह देख छह की छोड़ि दियै काम काज हाँ लिअ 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 डरामा तुझके ककरा देखबै छथिन हमरा नहि देखाबो तुझके ठीक छै ने देखियौ तऽ एक कर नहि गेल क्या हिनका थारीमे हम देलियनि हँ बाहरके हिनका थारीमे दऽ देलियनि हँ तऽ माय बाप संस्कार नहि सिखेला माय हिनका माय बाप सिखेलकन हँ हँ सिखेनी है तभिए कहि रहल छी बुझलियै ने हिनके सबके हम भरि दिन पूजा करैत रही या हम अपने नहाय जब कोई खाय पिए तखन नहि झाड़ू बहारी तो घरमे करी किया नहि बैस कऽ खेले एतऽ बैस कऽ किया खेले जखन देखलखिन जे एतेक बाप रे। लागल छै झाड़ू लगेतै ओ हम जाउ हँ? घरमे हम घरमे जाउ तऽ लऽ जेतै दलान पर किया नहि लऽ गेलै दलान से 10 बेर तऽ आवाज देलियै तऽ भैया निकालि के हँ देखियै से बाहर लऽ जाउ भाय बहुत नहि दऽ एबो लऽ ठीक छै जाउ, ने लऽ जाउ। ओतेक अथी नहि करबै हम ओकर पानी बहुत केलियै हँ हमरा पता है कथी अहाँके दिमाग में चलि रहल है हिनका कोन एना तक कचरा पता है। रहै छौ ठीक छै ने हँ। एक एगो बेटा के जन्म देने छथिन दोसर के तऽ देने ने बस, छथिन एक बस। बड़का बेटा के कहै छथिन निकालिए जाइ ने। छथिन हँ हँ, मुँह से निकालिए हँ देलियै। निकल ओना हम सोचने ही रहियै। तऽ कते दबा के राखब बहुत दबा के रखलियन आब नहि राखब दबा के राखब दर दुनिया में दूगो बेटा बड़का में हम रहिते नहि छी किया आब नहि रहै अहाँ ने छनि छी किया नहि रहै छनि नहि राखै छनि ठेल दै छनि झाड़ू लऽ कऽ झड़ियाबै हम छनि खुद तें नहि नहि जाइ छी रहै छनि बुझलियै केहन लेकिन मारने तेहन छनि नौबत कर रहल छी पुतहु ने पुतहु केहन हमरा मारने लगे छनि बड़के के ने? आशा हँ, होय हमरा हम जाउ तऽ बड़के लग किया नहि गेलै किया तऽ छै बजेने नौटंकी रही केने छै। बजेने रही हम हँ उएह दुआरे अहाँ बाहर लियै हम हँ। बुझि गेलियै बुझि गेलियै कि जब ओएह बुढ़बा दुआरे, एतै हिनका दुआरे हम भरि दिन अथी लागल रही काम करै लए हमर ससुर महाराज एतै तखन खाइ लए देबै तकर बाद हम नहायब सुनायब भरि दिन हम एतबे करैत एते मानदान करै हमरा हँ। दूरे पर दऽ आयल किया दऽ एबो दूरे नहि पर दऽ दऽ आयल एबो नहि दऽ एबो तऽ मन में है ने बड़की बजने पुतोहके की कहथुन ने हँ तखन एक बेर मुँह खुलै छनि बड़की पुतोह लग हँ हँ बड़कीए के आस होते बुझलियै हँ तऽ जाउ अहाँ ने अहाँ से जाउ नहि कुछ होय वाला तऽ से तऽ जाइ ने छथि दुनू तऽ इएह छथि ठीक छै ने है। एक नम्बर की दुनू की तऽ चाहिए इएह सीधे हम चल जाइए सीधा चलि जाइए बड़के कते गुणवान जेहे कुछ कमा जबकि खटा। बड़की केना मारने छल झाड़ू लऽ कऽ से बिसरि गेलखिन बाप हँ? रे तऽ खोदू खोदू बाप के खोदू खोदू अखन बड़की के गुणगान करै छथिन हँ हँ? अहाँ छोड़ने छी हँ अहाँ छोड़ने तऽ तखन हम नहि छोड़ने मायरो छी से ने, बेहतर हँ, कऽ रहल तखन छी हम देखैत आब मारबन हमहूँ मारबन मारि के देखियौ मारि के तऽ देखियौ देखियौ खाय ओए, हम कहै छी, छोट बेटा है, कोई नहीं दौड़ दुनिया में है, एकर काम छोट काज बेटा करै छै छै। छोट बेटा खोखरि खोखरि खा गाय भैंस के सबटा- सानी हँ। उतानी लगाइए दै छियै जे हँ। होइ कोइए दै छियै नहि नहि लगाबू एहन सानी ठीक हँ, छै ने मरि दूध जायत, एकटा जे पियै सुखा के छथिन, मरि जायत। आ दूध जे रोज के एक गिलास के पियै छथिन से हँ। बिसरि गेलखिन हँ। ढारै छथिन तऽ मरिए जाय करतै तऽ खेतै नहि लोक करतै तऽ खेतै नहि तऽ तहन करतै तऽ खेतै नहि तऽ तखन कहै की छथिन हँ कथी के उकटा कथी करै इएह छथिन? इएह इएह ओएह ओएह इएह ओएह कते कथी से आबै छै ने मेहनत से हँ बेटा तऽ अभी हमरा अभी खाना नहि चाही निकालू दोसर अहाँ दूरा पर नहि लऽ छै आबू। दोसर खाना नहि छै घरमे जे ई 10 बेर हिनका दियन आ ई फेकथिन आ हुनका दैत रही देखबै चूल्हा चौका के फेंक फेंक देब कते के फेक देथिन देखथुन फेक कऽ देखथुन फेक कऽ तखन हमहूँ देखबै छियै देखबै हिनको हमरो हाथ से हिनका मारि खाइके छै ने तऽ ताहि दुआरे एतेक अथी कऽ रहल छै सीधा हम बुझै छी अहाँ की चाहै छियै कहै के हँ मतलब हम ई चाहै है छी जाउ भऽ गेलै ने हँ जाउ इएह ने मन है हँ इएह छोड़ा मन। गेल हन कतऽ हँ आब गेल गेलै हँ आबै छै काम से गेलै अहाँके कहला काम से गेलै हँ बाजार गेलै हँ बिया आनै लेल कि जहर आने गेल हन हँ गेलै ने जहर आनै लेल मारि देतन मरि जइहे बिया से मारे के रहितै ने तऽ कहिया ने मारि देने रहितै रहतन ठीक छै ने सोचने रही कि एगो बेटा सोचने रही एगो बेटा छोटके नहि, हमर एको- है। एको गो के जन्मेलखिन जन्माबैत काल दू गो हिसाब बखरा काल दू गो आ करैत काल एगो दुनू बेटा है दुनू बेटा है लेकिन हँ, जे तऽ तोहर किया नहि जाइ छियै सोच दुनू में है यऽ ने तऽ? दुनू यऽ तऽ किया नहि जाइ छियै तखन डर होइए डर होइए तखन बड़का लग जाइत हँ एगो छोटके खोखरि खोखरि कऽ खेबै हँ हँ आकरे खोखर के दियौ खूब गारि बात दियौ खोखरि खोखरि कऽ दियौ आनि कऽ धऽ देलियै बिया कुछ नहि फुराया हमरा बुझलियै ने एना तऽ नहि फुरायत अहाँके करबे करै छी ले बेटा एलन बेटाके पास हमरा नहि एना केना छै तोरा रह बुझली काम धंधा कऽ कऽ अबै छै आओर ऊपर से दिमाग जबाबै छै हमर जते तोहर बुआ दिमाग सठियाल होना चाहे गरमायल हो ना ओहिसे ज्यादा हमरा गरमायल बुझली कथी भऽ गेलै की भऽ गेलै से मिलै छै पूछी ने कनिया के। बैसारीमे पूछी। खेनाइ ताहि दुआरे हम आनि खाय के जे फेकै जे छह किया फेकै जे छी हम फेकै छियै धीरे बात अहीं फेकलियै बुझलियै ने हम फेकलियै झूठ बाजब बुढ़बा तोरा मुँह कीड़ा फड़ पहिले बजे दिअ देखी खाय लए बैठलियै देखी ई जे गर्दा जतेक हो पूरा बाहर के बुझी कटि देलकै धऽ देलकै। उकटि देलियै हम खाइत कला में कोई बाहर है रे अपना घर खाइत कला में बाहर नहि छै तऽ तूहो जे छै से बुझै छह कि एहन बात छै बाप। तऽ तू कनी देर बादे खा ली तऽ हम तऽ कहले तू बमकबी पिटबी हँ हमरा पीट दिअ मुंगरी उठा कऽ पीट अच्छा दिअ पीटिए हमरा तऽ नीक लगता मतलब हम अपना मौगी के पिटिए तऽ तोरा नीक लगतै ने तऽ कम से कम उचितो बात तऽ सएह संस्कार समझाही दै छहक उचित ओकरा। बात की हम आइयो कहलियै- हम कहै छियै फूलि कऽ हम ओतऽ देखै छियै झाड़ू कतऽ छै रखल झाड़ू लगबै हँ, छलै तऽ खाइ छै कहियौ, तऽ कहियौ। घरमे बैसते बैस कऽ खाइते से ने बुढ़ोरा हँ या दलान पर लऽ रे जैते 10 बेर आवाज दै छियै दलान पर से या कनिया छी खाय ला लाओ, एखन कनिया बड़की खाय ला, पुतोह खाय के ला लाओ। गुणगान होइ छै एखन बड़की पुतोह बड़ नीक छै हम एखन चर्चा बड़की केलियै, पुतोह हम- याद हम आबै ओकर छै। चर्चा केलियै, हम। पुतोह के केलकै हम के घुसि केलहुँ। घुसि के कहो अहाँके दूगो बेटा है तऽ एगो हमरे लग किया रहै छै ओकरा लग किया हँ नहि तऽ की रहै छै? कहब बात ने तऽ सही कहै हँ? छै, बात जखन सही अहाँके कहै एतऽ छै। खाइ हँ लए तब देबै, सब खेबो करबै। सही तोरो लगलो तोरो लगलो सही नहि कहिए तऽ सही नहि कहिए ओ किछु कहबा नहि तऽ फेर बुरा लागि जेतौ तोरा बुझलक ने दुनू मिल के इएह ठाननी ही छी कि बुढ़वा के घर में नहीं रहे दे के नहीं खाए दे के से खोल के कह ना यदि तू बुझै छहक तहन तऽ ठीक छै आ नहि बुझै छहक तब कहि नहि, कहि दै एके गो छै बेटा बुझि के गेलियै। जन्म देने हँ, छलखिन ने, बुझि गेलियै। तें दुआरे कहे के मतलब ई है कि तू हमरा एहि घर में नहीं रहे दे नहीं खाए पिए ला दे से ना खा पीब लेकिन कोनो चीज के मर्यादा होइ छै कतऽ से खेतै बुझलक? पीतै कते दिन खुएबै हम मर्यादा पिएबै? पार चुप रह, चुप रह तू। चुपे मर्यादा छी हम कते दिन खुएबै पिएबै और मर्यादा- बेटा नहि छै मरि गेलै और बेटा उसरन भऽ गेलै और पुतौह हाँ रे बौआ नौटंकी हम के तोड़ मारने दे रहै झाड़ू सँ तऽ ई कनिए हो कि तू ही हाँ? दुनू के प्राणी झाड़ू सँ रह मारने रहै हम जखन चलब तखन काने चली। आयल छलै अखन बड़की पुतौह गुनगान ओकरो लग हम नहीं हाँ जायब ओकरो लग हम नहीं जायब याद आबे वो हमरा झाड़ू झाड़े मारने हाँ। से तोरा के मालूम है, तू जब बचे बुझै छहक जे झाड़ू झाड़ू मारै छै हमरा हैं तैयो ओकरे गुणगान गबै छहक गुणगान हम नहीं तोर बहु खोदल ते हम खुद जिए हम हम तऽ झूठ ठान- बाजते ई गंगा जल के बोतल उठे थी आ देखी, उठे थी हम गंगा जल के बोतल हाँ अंडा ये कथी कतऽ करैत पार रहै धरम, छै, हैं? कतऽ पार धरम। ई कत धरती ई मोटरी ने नहीं ए, मरती तऽ बूढ़ सूढ़ छै, चारि दिन के जिंदगी छै। कथी के बूढ़ से सूढ़ ई छै बुझे। जते बर्दाश्त कर छै उकटि पुकटि दे। बूढ़ सूढ़ बुझे रे। उकटब न देख तोरा यदि खाए के रहै छै तू घरमे खा दलाने पर लऽ के चलि जा हम नहि नहाय सुनाय वएह होतै वएह होतै जे कतऽ दू बाजै छै हम अखन तक नहि नहेलहुँ सुनेलहुँ से कोइ होइ हाँ। छै बताब अन्न में माछी लागि रहल छै पूरा से गर्दा जते तोरा करेज फटे न उससे ज्यादा हमरा हाँ, फेट नहि जल्दी नहि फटल, से हाँ, फटल तऽ एगो छै। कोन फेकी ला तें नहि तोरा सोचल। यदि करेज फटतै ने तऽ खैतऽ बुझल खैतऽ। तांडवे नहि करितऽ हाँ तऽ तोर मन कचरो खा लू गहूँ खा लू हम्म, गहूँम दै छोड़ो तऽ खाइ जखन नहि मिलता ने तहन पता चलता जे की खाइ या की नहि फेकी उल्टे समझावे ला हमरा चल रहा रे हम तऽ एहन एहन एक एक औन बिछ बिछ के जमा केने छी। हम्म, तोरा कते जकाँ। बीच के जमा केने छै ने कते अरजने छियै ने तोरा सब- ककरो देख नहि लगा छौ कऽ। काल्हि बर्तन में एक मोटा भात छल सब फेकल कोन पूछी फेकब नहि अपन घबला कमाइ फेकब देखली? फेकब नहि तोरा जे छै ने मारबो नहि हम कातिक हैं? सखी, अन्न के जे कातिक फेके जे सखी, फेकब नहि छै तऽ। जोड़ा पड़तौ तखन ने पता जोड़ऽ चलतौ पड़तौ। तोरा हैं नहि भेलै देख खायल बौआ फेक देलियै नौटंकी हमरा कुछ नहीं चाही काल्हि खैतै काल्हि हैं? खैतै भुजि भुजि दैती खैतिन तऽ बाप खैतौ हँ तऽ तू बाप तू नहि खैतौ खेबही हम नहि हैं? खायब तहन ओतबे कैला नहि करै छी एक- हैं? कैले नहि एतबे करै कैला धऽ दै छी केओ आबऽ वाला रहैया? हमरा की कहल 10 10 से खाई जेना यहाँ पर नीर नीर के तैयार रहै 10 10 देखो। एगो बाप शाम के खाइ पक्ष छी लऽ कऽ दुपहर हमरा खाइ संगे छी। अथी करै लए एलै तऽ घरमे तांडव नहि होबक चाही बुझलक हम करै छी तांडव आ नहि तोरा नहि बनै छौ तऽ तू जा अपन जतऽ रहऽके छै ततऽ रह आ चुपचाप जे छै नचा हम काम के कऽ कऽ अबै छी बुढ़ौरा नहि छै लोक के साउस नचबै छै हमरा ससुर भऽ के नचबै तऽ ससुर सास रहित तऽ जे मरला पर जे मरले तऽ दोबारो मरि जेतै रहए औरो जतेक मरि गजन कर रहल छै ई बुझियो कनि तू बुढ़बे किया टन मरि मुख जाइ है छै? तू किया मरि जाइ छै रे तू बुढ़ौरा तऽ हाँ? तू समझदार छहक सएह ने तू घर बचाबऽ चाहै छै आ बुढ़िया जे छलै से घर बिगाड़ऽ चाहै छलै नहि तोहर बहु के बात सुन के मरि जेतै बुझलही? के बात सुनि कऽ घरमे बीस ताना हजार लाज बेइज्जत लागै छै, करे, तू मरि उ जो, बर्दाश्त फांसी करे वाली लगा छै। लेगो इनार पोखरि से जो धैस के मरि जइबही गई देख छी है गई छी गई छी सुप सुप एगो हमही तऽ छियै हाँ देखै छी तू के ड्रामा कर और नहीं बेटा बनाबऽ के तू छै तऽ नहि नहीं बनो नहीं बनाबऽ के छै नहीं बनो हाँ नहीं बनेबै ककरो क्यों बाप के नहीं नौकर क्यों नहि नहीं खेतै छियै क्यों हम नहीं ककरो हम खायब नहि हम तऽ खायब अपना लेल हाँ, बनायब तू एक बना के हम खेबै। खायब नहि तऽ ककरो अरे, बाप के नौकर थोड़े ने छियै। नौटंकी नहि कर ओहो छोड़ा के हम बड़को के समझाबै जाइ छी बुझलही अब की कर काल्हि पंचायती बैठाब छै दुनू बैठबही हमहूँ हाँ, रहब। कथी के कथी पर पंचायती पंचायती बैठतै? कथी कथी पर के पंचायती पंचायती बैठतै? हाँ नीक लागै छौ तोरा हैं अपन ओ बड़का पर घर पैसा गूगल घरक बात जे छै बाहरमे जे छै अथी करै छै बाहर जेहन अब तू बेटा बैसाख में पंचायती हमरा कोनो पंचायती के डर पंचायती नहि यऽ ई बैठेबै कि की बुढ़वा यहाँ गति हाँ। सहतै नहि तू गुदाने छी आब तोर नहि बहु बहुत दिन गुदानलो बहुत दिन गुदानलो बहुत कतौ दिन होके दानलो। रहली ठीक आ बेटा देत तोरा कतौ, जे नीक से लागै छै से कर बुझल ने आ देख पंचमे यदि हम बेइज्जती केलक हँ तऽ बुझलक तोरे एकटा बेटा टप मरि टप गेल जे बहु बजे तो बेइज्जती करे तू हाँ तऽ बाजब ने टप टप हम हाँ। तऽ बाजबे करब रे जे अगर अगर बाजी उचित हेतै से बेइज्जती के बाजबे अथी करब अथी रहतो ना तब हाँ? झाँपि तब बात कर जाय एगो तऽ नून रोटी झाँपि दे जाय। तोपि कऽ तू समझदार वाला बात करै छह हाँ। यदि झाड़ुए लगा देलकै तू बाहरे जाके खा लेतै दलाने पर खा लेतै घरेमे खा वएह लेतै कहलियनि कि आब हम ई नहि खायब दलान पर लोग खाना लोग हाँ एते आब करबऽ नहि के छै खाना खत्म भऽ आ गेलै सीधे टेढ़ पर हाँ, ई करब हम चलो, नहि बना खायब दै यऽ छियै। हम घर बुझलऽ, बना बना- बना दै छियै बना दियौ जाकऽ बना दै छियै तांडव करै तांडव छै करै जाय छै। माल के दऽ दे भाग वएह खेतै, माले खेतै, कुत्ते खेतै, बिलाइ खेतै। खिलाबैत रह। अहाँ कुत्ता खुद बिलाइ के से खा कम लेल तऽ छी, जे अहूँ साथी- कुत्ते देखी, छी। मुँह सम्हार, अहूँ कुत्ते मुँह छी। सम्हार। मुँह सम्हारे के बाजै छी। फालतू के ड्रामा नहीं कर। फालतू कुत्ता लगै ड्रामा छै हम नहि करै छी। जो खाना खोगा भूखे हाँ, प्यासे भूखे छते तऽ प्यासे। देखाइ बौआ, जते तोहर मुँह ठोर हो ने ओहो न करनै हो। हाँ। ई तऽ चाहतो तऽ हमरा काल्हि मारि देतौ। गजब मारिए काल्हि कहीं जहर बन मिला कऽ मुँह के जहर लऽ कऽ दबाइ लऽ कऽ तखन खाइ दऽ दियौ। जा एकरा माल जाल के दऽ देबह। दऽ दे बना दै छै, हम लऽ कऽ अबै छियै। हाँ, जे बना घरमे दै खा छियै। लिअ। नौटंकी केने छै।